कथी रे बा एडमिशन खुलि गेल छै चल नाम लिखा खुलि गेलै चल नाम लिखा दिअ। एडमिशन खुलि गेल छै हँ ए। तीनू हल्ला करैत रहे तीनू हल्ला करैत रहै हँ बात तऽ ठीके कहली टाइम कते भेल अखन बोल अखन टाइम छै एडमिशन के ले चल तऽ चल हाथ पकड़ नीक से चल तोहर हम एडमिशन करा दै छियौ स्कूलमे चल चल फिर से चल चल। चल रे बुआ या साइड हो चल। ना साइड हो चल लगा कल स्कूल तऽ लेट चाहिए गेलियै बुझलियै ने आब रास्ता पेड़ामे कोइ भेटतै तऽ ओकरो संग करि लेबै दू गोरा रहबै तऽ बढ़िआँ रहतै स्कूल खुलि गेलै चल सपना नहा या तोरा के स्कूल नाम लिखा देबै चल या पढ़बी ना पढ़बी ने आब हाँ तऽ चल नाम लिखा देबो तोरा के स्कूल खुलि गेलै चल चल रे बा चल स्कूल में नाम लिखा देबै तीनू का बढ़िया नीक से मन लगा बना जाइ छै काका हो के छौ कतऽ जाइ छ जाइ छी धिया पुता सबके स्कूल में नाम लिखाबै हमहूँ नाम लिखेते धिया पुता के ए तोहूँ जाइ छह हाँ ले चल जा तऽ हेतै चल ले चल गाड़ी में जो ना भऽ गेल स्कूल तऽ चलि एलियै रास्ता तऽ अगाड़ी दऽ कऽ देखै छी आदमियो सब जमा छै हे तोरा आर तऽ नहि बुझे किछो ठीके तऽ आदमी जतबी किछु ततबी कहियौ नहि नहि तऽ बुझै नहि छी हँ नामो ने लिख देतै एकदम नीकसँ शान्त मन देखै नहि तऽ धियापुताके नाम एतऽ लिखबै लेल छी स्कूलमे नाम लिखबै लेल छ हँ हम ई स्कूल के गार्ड छियै गार्ड छ हँ गार्ड हँ। ई देखै छै ई पोस्टर जे टांगल छै हँ एहिमे तऽ लिखल छै एडमिशन खुलल छै एडमिशन खुलल छै हँ एडमिशन के क्या टका लै छै से तोरा था नहि छा ए, सरकारी स्कूल में तोरा पैसा लै छै घूस खाय वाला नजर आबै छै तोरा नहि घूस तूस नहि खाइ छियै तऽ कथी करै छी गार्ड जे रखने छै ओकरा पैसा देतै ने कथी लए पैसा देबै 6 महीना से हमर पैसा नहि मिललै है चिन्है छी इंटरनेशनल आदमी छै हमे तोरा एहिठिन पैसा लेबै तब ढुगेल देबै एक एक टाका बरे ओना से एबै ने तब तोरा पैसा देबो नहि नहि ओना तू कहि देबह तब मास्टर के हैं मास्टर के नहि कहबो हैं नहि कहबो नहि तू कहि देबह नहि रे। नहि जल देबह हमरा हमरा विश्वास छौ ने नहि नहि तू कहि कहबह देबह। देखै छी ओहो कहै छौ नहि कहबो ले जल्द जाल दे ने आ कहि देबह तऽ हमरा मास्टर कुछो बाजला तब तोरा हेतै हेतै नहि कहबो नहि हेतै कहबो ले जाल दे ले जा, ए, रुको, रुको। बाप रे रे कल चेक करै छी रे ए, गुंडा नजर चेक आबै नहि छौ करबै तऽ ओहिना चल देबै तोरा चेको करै छी हँ ए देखै नहि छी धिया पुता सब छै ओहि सब की बकतै रे ले जा जा हाथ स्कूल देखै छी ने काम करो तऽ नाम लिखा देबै बुझले बरे देखै छी हाथ छी ऑफिस चलि एली काम करो तऽ नाम लिख चल अभी स्कूल में नाम लिखा देबो तोरा के प्रणाम यौ मास्टर साहब प्रणाम प्रणाम केना एलियै देखै देखै नहि छियै छियै ए, विद्यार्थी सब लए के आयल छियै एडमिशन करेबै ई चारू हमर लड़का लड़की रहल कते बरस भेल एकर दुई दुइ हँ तऽ ओकर एकर एक ओकर एकर फेक ओकर एकर डेढ़ आ तोरी के ओ एडमिशन हेतै तऽ एते एडमिशन नहि हेतै केना बात करबै एना एना बैठ के कहू एना आबू एना कनि रे, तोरा लाइन में- की करबै ऑफिस कनि सरकारी ऑफिस एहने होइ छै कनि गरीब दुखी नहि होइ छै सरकारी पैसा बुझबे करै छै सरकारी स्कूल में ताहि लए कऽ कहलियै गरीब दुखिया आदमी छियै हँ सरकारी स्कूल में एडमिशन करा देबै तऽ पैसो नहि लागतै या हँ। पढ़ियो लेतै हमर धिया ओ तऽ ठीके छै लेकिन 5 बरस पुगना चाही ने 6 बरस 6 बरस पुगतै तबे टा एडमिशन हेतै ने की करबै एडमिशन तऽ कराबऽ पड़तै जेना। एडमिशन तऽ करा देबै। हँ। कब केना कराइए तोरा कहना? बाप रे बाप यौ। एडमिशन आयल ने। रुकू मास्टर साहब, रुकू। हँ। अहाँ तऽ बड़का जुलुम करै छियै यौ। हँ। हम एते फेमस आदमी, ओ तऽ था छै इंटरनेशनल छुतहरू काका। हँ। अहाँ ओकरासँ घूस मांगै छियै? घूस नहि मांगै छै हम। घूस कहलियै? एको बेर घूस कहलियै? एना एना कथी छियै? एना एना कखनी कहलियै? अहाँ तऽ अहाँ अपने मन से कहै छियै देबै तऽ हम ले लेब की। अहाँ ओहिना लिखू नाम हमर। ओहिना आब देखू कमती मे। धियापुता 4 टा विद्यार्थी जे छै, हँ। 4 टा विद्यार्थी अगर बढ़तै स्कूलमे तऽ केकर अथी बेसी नाम चमकतै स्कूलमे? नाम तऽ सरकारे के चमकतै, हमर सरकारे के चमकतै। आ पढ़ि लिख लेतै तऽ हमर धियापुता कुछ हँ, कुछ कुछ इंटरनेशनल बनतै। जेना हम इंटरनेशनल तहिना हमर धियापुता हँ, ओ तऽ इंटरनेशनल। बनबे करतै। आ पढ़तै तऽ आओर बड़का बनतै ने। हँ, बनतै। हँ। तो अब ई सबके एडमिशन करा दिए? करा। तऽ नाम कथी छै सबके? नाम? हँ। एक सबके नाम? हँ। एकर नाम भेलै हँ। सूर्या। सूर्या? कोन सूर्या? हँ, कोन सूर्या नहि कथी? बुझै आब छियै? दोसर सूर्या तू कहबो तऽ फेर नहि हेतौ। ओकर नामे छियै सूर्या। ए, सूर्या, हँ, ठीक छै। चले दे, प्रणाम कर सर। प्रणाम। बुझै छै कनि। नाम कहि दे अपन। ले रे। ले, नाम कहि। हमर नाम सूर्य। सूर्या। हँ, बहुत अच्छा नाम छौ। तोरा तऽ एडमिशन करा देबो। तू 6 बरस पुगल नहि लागै छौ या तो के हेतौ ई? नाना की काका? आये नहि छै यौ, कहिया जनमलै नहि जनम, कते बरस भेलै, अंदाजिए मारि दै छी सब। अंदाजिए? अंदाजी। हेट, ओहिनो कहै तऽ अंदाजिए। कथी फेकल बच्चा छियै? बात एना छै, हँ। हमरा था नहि ने छै। ओ तऽ था नहि छै आब। अंदाजिए। जेकरा तऽ रहतै ओकरे ने था आब हेतै। अहाँ मास्टर छै, अहाँ पढ़ल लिखल छै, हम अनपढ़ छी। हँ। ताहि लए कऽ अहाँ जानबै ने। हूँ। हँ। ठीक छै, एकर एडमिशन करा देबै। ओकर नाम कथी भेल? तऽ नाम लिखी ने ओकर नाम। लिख दै छै हम नाम। हूँ। ओकर सबके नाम कहबै, एके बेर लिखबै की? ओकर हँ। ओकर भेलै मन्नू। मन्नू? हूँ। एते। यारे। कथी नाम भेलौ? मन्नू। हँ। मन्नू। पढ़बी ने? हाँ। सब दिन स्कूल एबी ने? हाँ। कि नहि? देखै छियै बोलैयो मे केहन हँ। फरवाट छै। फरवाद छै पूरे। हँ। फरवाद विद्यार्थी के कह। हँ। अहाँके इंटरनेशनल। हँ, तऽ ओकर नाम कथी भेल? चलो तऽ भाइ। नहि। ओकर नाम भेलै रामवती। रामवती? हँ। कोन कथी छियै? एकर नाम? हँ। एकर नाम छै धर्मेंद्र। धर्मेंद्र कोन हीरो? हँ। अरे तो एक लागै छै बड़ी सड़ी एना बोले। वाला आदमी छियै। बड़का आदमी छै की? हँ। बबी देओल अहाँके के? ए, एते आदमी। धर्मेंद्र तऽ अहाँके के भेल धर्मेंद्र? पोता? प्रणाम सर। प्रणाम। हँ, बैठ बैठ बैठ, एडमिशन करा देबै। ए, धर्मेंद्र के भेल अहाँके? हँ? धर्मेंद्र के भेल? ई? हँ। ई हमर पोता भेलै। पोता भेलै या बबी देओल? हँ। बबी देओल छै ओ ने? ओकरे मिता छियै। आइ तो मिता छै, एक मिता बना लेके। बबी देओल के इंटरनेशनल आदमी छै। हँ। बनबे बनेबे करतै। ठीके छै, हम सबके एडमिशन करा देबै। ठीक छै। ठीक छै, कोनो बात नहि छै, ले। जे हमरा आर जाइ छी तऽ। जेबै तऽ हँ। नाम का कहलियै? नाम सूर्या। कहलियै ने, लिख दियौ। हँ, एकटा के सूर्या। हँ। दोसर के? दोसर के कहलहुँ। मुन्ना। मुन्ना। धर्मेंद्र। हूँ। रामवती। लियौ, ठीके छै, हम काल्हि खुना एडमिशन करा देब। काल्हि से स्कूल पठा देब फेर टाइम में 10 बजे। हँ, लियौ, जाओ। चलै छ। ले जाओ। नमस्कार सर। नमस्कार। कतऽ से एलियै? ई हम हरिपुर से एलियै अपन बच्चा सबके नाम लिखबै ला। हे हे, दुइये टा छै? हँ, हमरा दुइये टा छै। हे हे, बहुत छोट लागै छै देखै मे तऽ। नहि नहि, ई छोट नहि छै, पढ़े वाला छै। पढ़े वाला? पढ़तै? हँ, ई सब पढ़तै। या फेर कहै छै बहुते पढ़बै, काने पढ़े लए कानै छै ई सब। नहि, पढ़े लए कानै छै? हँ। तऽ कथी कथी नाम है? ले, नाम कही। नेहा, सपना। सपना। एकटा के नाम सपना, एकटा के नाम नेहा। सपना, नेहा, ठीक छै। ई दुनू टा के एडमिशन करबे के छै या 6 बरस पुगल छै? हँ, सबके पुगल छै। तऽ काल्हि खुना जन्मदाता लए के आयब अहाँ। हँ। जन्मदाता लए के आयब तऽ ई दुनू टा के लए के आयब तऽ हम हँ, एडमिशन करा देब। कखन छै तऽ ई सब स्कूल? 10 बजे से। 10 स्कूलो में बच्चा सबके खाइए लए दै छियै की? स्कूल में आइ काल्हि तऽ आब था नहि छै। पहिने दैत रहै, आब आइ काल्हि की छै नियम, आब नया कानून हेतै तब था हेतै, से हम कहि देब, जानकारी करा देब। नहि तऽ टिफिन पठा देब। अच्छा, ले, टिफिने मे जात। अच्छा। जाइ छी तऽ। जी। चल। जी। यौ दर्शक वृंद सब, हमर तरफसँ नमस्कार। देखू, अपने सबके लॉकडाउनमे था नहि यऽ कि एडमिशन चालू भए गेल छै। अपने सब जल्द से जल्द धियापुताके लए कऽ एडमिशन कराबू स्कूलमे, नहि तऽ अहाँ सबके बेटा बेटी पढ़ै लए वंचित भए जायत। कियाकि समय में एडमिशन कराबे तबे ने अहाँ सबके बेटा बेटी पढ़ि सकत, आ नहि कराबे तऽ नहि पढ़ि सकत। ताहि लए कऽ हमरो आरके ई छोट जनचेतनाके माध्यमसँ एडमिशनके हमरो आरके बारेमे कहलहुँ। यदि बढ़िआँ लागैए तऽ लाइक शेयर जरूर करब। धन्यवाद।